जय मिथिला जय मैथिली। तऽ अपन मिथिला परिवारमे अहाँ सबके स्वागत अछि। केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे ठीके हैब, नीके हैब। हमहूँ नीक छी। आओर बाँकी एतऽ हम बना रहल छी मारा माछ, जेकि ई हमरा बहुत दिनसँ खाइके मोन छलै हँ, छोटका माछ। तऽ एतऽ हिनका हम बहुत दिनसँ कहै छलियनि हँ जे आनब आनब, लेकिन असगरमे बनबैमे ने ई माछ सब कनि होइ छै, टाइम लगै छै, तऽ दिक्कत रहै छै। ओना बड़का माछ तऽ बनाकऽ दऽ दै छै, ई माछ अपनेसँ बनबऽ पड़ैए तऽ कनि टाइम लगै छै, ताहि दुआरे हम नहि अनै छलहुँ। तऽ हमर दीदी आयल छलऽ तऽ हम कहलियै कि आइ नेने आयब, हमरा टाइम मतलब दीदी बौआके पकड़ि लेतै तऽ हम बना देबै, दुनू बहिन मिलकऽ बना लेब। तऽ ताहि दुआरे हिनका हम बहुत दिनसँ कहने रहियनि, तऽ कहलखिन ठीक छै आनि देब। तऽ ई आनि देलथि। एतऽ मारा माछ छियै ई, तऽ एकरा हम बना रहल छी। ओना दीदिए बनेलक, हम एकरा धोबो केलकै दीदिए, खाली हम बना देलियै। ओकर बाद सब्जी बनेलकै दीदिए। तऽ एतऽ हम एकरा बैसि कऽ बनेलहुँ, ताबत दीदी दूध बघिआ बनबै छलऽ। दीदियो बैसल नहि छलऽ, बिजिए छलै। तऽ बहुत ज्यादा टाइम भऽ गेल छलै हमरा ई माछ खेना। हम तऽ लगैए बियाह सबसँ पहिलैए खेने रहौँ, 10-12 साल भऽ गेल हैत हमरा ई माछ खेला, छोटका माछ। ई माछ की छोटका माछ हम खेनैए नहि रहौँ, बहुत दिनके बाद खेलहुँ हन। तऽ हमरा बहुत बहुत ज्यादा मोन छलऽ खाइ, तऽ ताहि दुआरे अपन दोसर दिन छलै बृहस्पति, तऽ ताहि दुआरे कमे अनने छलहुँ हन, ज्यादा नहि कहलियनि लै लए, किएक तऽ बृहस्पति दिन नहि, बृहस्पति नहि रहै, मङ्गल रहै। हँ, ई बुध दिनका वीडियो छी। भऽ गेलै काफी टाइम, हमरा एडिट करैके टाइम नहि रहैए, ताहि दुआरे नहि बना पेलहुँ। तऽ माछ एतऽ दीदी धोइ लेने रहै, एहिमे नीमक हरैद दऽ कऽ तऽ एतऽ तरै छलऽ माछ। आओर भऽ गेल छलै लेट, तऽ हमरा सबके छलै धड़फड़ी, ताहि दुआरे जल्दी जल्दी दीदी करै छलै, किएक तऽ बौआ सबके भूख लागि गेल रहै, तऽ बौआ सब खाइ लए दे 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 करै छलऽ। टाइम लागि गेलै कनि, दूध बगिया बनबऽ लगलियै एम्हर आम्हर। असगरमे नहि होइ छै काज कयल, तऽ दीदी आयल तऽ हम कहलहुँ कऽ दे, तऽ कऽ देलक। आ तऽ दुनू बहिन मिलि कऽ कऽ लै छियै सब काज। तऽ एगोटा बौआ पकड़ब तऽ एगोटा काज कऽ लेब, तऽ अहिना होइ छलै। तऽ सबटा तरिकऽ राखि लेलक दीदी। माछ बहुत सुन्दर बनल रहै, जेना धड़फड़ीमे बनलै ओना बहुत ज्यादा नीक बनल रहै ओहि हिसाबसँ। किएक तऽ अगर होइ छै कहियो कहियो कऽ टाइमो दियौ ने तऽ ओतेक नीक नहि बनत, आ धड़फड़मे बनबियौ तऽ ओ ज्यादा नीक बनि जायत, आ कहियो मतलब नहियो नीक बनै छै। तऽ एतऽ बहुत ज्यादा नीक बनल छलै, बहुत पसन्द एलनि हिनको, इहो खेलखिन तऽ कहलखिन बहुत नीक बनल। तऽ एतऽ तरिकऽ राखि लेलक। ओहिके बाद तेल यऽ लोहियामे, तऽ ओहिमे ई तेजपात आओर जीराके फोरन देतै दीदी। तऽ एतऽ फोरन दऽ कऽ तहन सबटा मसाला सब पीस कऽ राखि देने रहै, पहिलैएसँ पीस कऽ राखल छलै, तऽ टाइम नहि लगलै बनैमे। तैयो आधा घण्टा तऽ लागिए जाइ छै, माछ सब कनि होइ छै बनबैमे टाइम लगैए। एतऽ जीर आओर तेजपात दऽ देलकै तेलमे, आओर एतऽ जहन ई नीकसँ कनि लाल भऽ जेतै तहन एतऽ ई प्याज लहसुन अदरक आओर ई आओर की छै, मिरचाइ, 3टा पिसलाहा छियै ई, मिरचाइ लहसुन आओर अदरक। तऽ आदी मिरचाइ लहसुन ई तीनू पिसलाहा एहिमे दऽ देलकै दीदी फोरनमे। ज्यादा भऽ गेल छलै कनि पिसलाहा, किएक तऽ माछ कमे रहै, तऽ कनि राखि देलकै, कहलकै एतेक नहि देबै, ज्यादा भऽ जेतै, ताहि दुआरे कनि छोड़ि देलकै। आओर ई छी प्याज पिसलाहा एखन प्लेटमे जे यऽ, आब एहिमे प्याज देतै कनि, जहन ई भऽ जेतै हल्का लाल तहन प्याज दऽ देतै एहिमे। ओहिके बाद टमाटर सरिसो सेहो पीस कऽ राखल यऽ। तऽ जल्दी जल्दी छलै धड़फड़ी। तऽ बतायब किनका सबके छोटका माछ नीक लगैए? हमरा तऽ बड्ड नीक लगैए, लेकिन गाँव हमरा गेलो नहि होइए, ओतेक टाइमो नहि, आ जाइतो छियै तऽ ओतेक टाइम नहि रहै छै जे छोटको माछ बनबियै। बनबो कयल तऽ बड़का माछ सब बनि गेल, आ ओतेक दिनका लेल हम जाइतो नहि छियै गाँव, 2-4 दिन लए गेलहुँ। ओना हमरा एखन बहुत काफी टाइम भऽ गेल, 3 साल 4 साल लगे भऽ गेल गाँव गेला, तऽ बहुत दिनसँ गेबे नहि केलहुँ हन। तऽ एतऽ प्याज दऽ देलकै दीदी, आब एकरा भुजै छै कनि। जहन ई तेल छोड़ऽ लगै छै प्याज तहन एहिमे मसाला सब देतै। तऽ आब देखियौ एहिमे नीमक दऽ देलकै, नीमक दऽ दै छै तऽ अपन नीकसँ भुजायल। तऽ हम दुनू बहिन गपो करै छलहुँ एतऽ, आओर किएक तऽ हम एतऽ वीडियो बनबै छलहुँ आओर दीदी बनबै छलऽ। एखन हमर कैमरा स्टैंड टूटि गेल यऽ, तऽ कनि दिक्कत भऽ जाइ छै, पकड़ऽ पड़ै छै ककरो फोन। तऽ दीदी अबै छै तऽ श्रीति रहल तऽ फोन पकड़ा देलहुँ, नीक छै, ओ पकड़िकऽ वीडियो बना देलक। तऽ वएह वीडियो आधा बनेने रहऽ, आधा हम बनेलियै हँ। बौआके एकर पप्पा लेने रहथिन, एकर पप्पा आबि गेल रहथिन। तऽ एतऽ नीमक दऽ देलकै एहिमे, आओर एकरा भुजैए कनि। जहन तेल छोड़ऽ लगतै तहन एहिमे धनिया पाउडर, मिरचाइ पाउडर आओर हल्दी। हल्दी पहिले नहि दै छै एहि दुआरे जे सटऽ लगै छै लोहियामे, अगर पहिले दऽ देबै तऽ, अगर बादमे देबै तऽ नहि सटत। तऽ ई मिरचाइ पाउडर, धनिया पाउडर आओर हल्दी पाउडर तीनू दऽ देतै दीदिया आ तहन ओकरा कनि कनि देर भुजतै। जहन ओ तेल छोड़ऽ लगै छै मसाला तहन जाकऽ टमाटर आओर अथी देतै, सरसो पिसलाहा सेहो। बाँकी धनिया पत्ता तऽ सबसँ लास्टमे धनिया पत्ता आओर गरम मसाला देल जाइ छै, से तऽ सबके पते हैत। अपना दिसका लोक तऽ ई छोटका माछ नॉर्मली सब खाइते हैब गाँव घरक लोक। एतुका लोकके कनि मुश्किल रहै छनि, शहरके लोकके कनि मुश्किल रहै छै ई बनेनाइ, किया तऽ शहरमे होइ छै ओतेक माछो नहि भेटत ताजा। ओना ई माछ नीक छलै, ताजा छलै माछ, लेकिन गाँव जकाँ तऽ नहिए रहै छै। गाँवमे तऽ किछु अलगे स्वाद होइ छै, किछु अलगे रहै छै। तऽ बाँकी वीडियो केहन लागल से अहाँसभ कमेंट कऽ कऽ बतायब। आओर प्लीज जे भी केओ चैनलपर चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी ओ सब्सक्राइब कऽ लिअ। आओर वीडियो नीक लागत तऽ लाइक कऽ देबै। तऽ एतऽ मसाला देलाके बाद कनि देर भुजलाके बाद टमाटर दऽ देलकै दीदी, किया तऽ जल्दी जल्दी रहै ताहि दुआरे कनि टाइम नहि देलकै, नहि तऽ आओर कनि ज्यादा टाइम दैतै भुजैमे मसाला। हमर बौआ सब कनै छलै, मतलब कोन भूख लागि गेल रहै ओकरा सबके, लेट भऽ गेल रहै, 10:30 11 बाजि गेल रहै बनिते बनिते। तऽ ताहि दुआरे जल्दी जल्दी दीदी कऽ देलकै, कहलियै दऽ दही कोनो बात नहि। तऽ एतऽ टमाटर दऽ देलक आओर भुजै छलै। ओहिके बाद आब देतै गरम मसाला, एहिमे देतै कि बादमे देतै, एतऽ आनिकऽ राखल छलै तऽ वएह देखै छी। बाँकी अहाँ सबके अगर वीडियो नीक लगैत हुए तऽ प्लीज लाइक कऽ दियौ आओर चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। आओर खूब सारा वीडियो अहाँ सब शेयर करू हमर वीडियो। अहाँ सब जहने प्यार देबै दुलार देबै तखने आगू बढ़बै हम, ओना नहि होइ छै। ओना अहाँ सबके सपोर्टके बिना आगू नहि बढ़ि सकै छी। तऽ ताहि दुआरे अहाँ सब प्लीज जतेक बेसीसँ बेसी अहाँ सब शेयर करियौ आओर लाइक करियौ सब्सक्राइब करियौ। तऽ एतऽ गरम मसाला दऽ रहल छलै दीदी, कहलकै दऽ दै छियै फेर बिसरि जेबै, तऽ दऽ देलक मसाला। देखियौ तेल छोड़ै छै, ओना भुजा गेल रहै नीकसँ। तऽ गरम मसाला देलाके बाद आब एहिमे पानि दऽ देतै। आओर ई एके टाइमके बनेने रहै, परात भने कहबे केलहुँ मंगल रहै, तऽ ताहि दुआरे कमे झोर देतै, एहिमे कमे पानि देतै। काफी टाइमके बाद ई माछ बनल, तऽ सबके हमरा सबके ध्यान छलै जे कखन बनत कखन बनत। ओना बच्चो सबके अपनो सबके भूख लागल छलै जे कखन बनत, एहिपर ध्यान छलै। तऽ एतऽ पानि दऽ देलकै दीदी आओर देतै कनि, किया तऽ 3-4 आदमी छियै तऽ कनि फेर जरलाके बाद एते रस रहबाक चाही, कनि आओर देतै। ताहिके बाद जहन ई बरकऽ लगै छै तहन एहिमे माछ खसा देतै। आओर बनि गेल ई मारा माछ। छोटका माछ हमसब अहिना बनबै छी, अहाँ सब बहुत रङ्गके लोक बनबै छथिन, अलगो अलगो बनबै छथिन, लेकिन हमसब अहिना बनबै छियै। इएह सब देलहुँ, अहिना बनेलहुँ, लेकिन बड्ड सुन्दर बनल छलै, बड्ड नीक। इहो कहलखिन बड्ड नीक बनल। आओर ई मारा माछ गोभियो दऽ कऽ बनै छै, ओहो नीक होइ छै। लेकिन आब आइ तऽ नहि बनल, कहियो कहने रहियै बनेबै, लेकिन असगरमे नहि होइ छै बनायल, ताहि दुआरे नहि अनैत रहै छी हम छोटका माछ। बड़का तऽ भऽ जाइ छै, काटि कऽ दऽ दै छियै, वएह सब तऽ धोइ कऽ बना लिअ, छोटकामे कनि टाइम लगै छै। तऽ एतऽ जहन आब बरकऽ लगलै तऽ आब एहिमे माछ खसा देतै दीदी। माछ खसा कऽ बस ओहिके बाद धनिया पत्ता दऽ देतै, भऽ गेलै। अच्छा ई बिसरि गेल छलै धनिया पत्ता पहिलैए दै छलै, तऽ फेर कहलकै जे माछ कहाँ देलियै गे। किया तऽ धियापुता हल्ला गुल्ला करैत रहै छै ने, तऽ ध्यान लोकके चलि जाइ छै एम्हर ओम्हर, ताहि दुआरे उल्टा पुल्टा भऽ जाइ छै काज कतेक बेर। से अहूँ सबके होइत हैत, जिनका सबके धियापुता छोट हैत ओ बुझैत हेबै जे उल्टा भऽ जाइ छै कि नहि, करै लए जेबै किछो कऽ लेब किछो। तऽ हमरा सबके तऽ होइए एना, कए बेर भऽ जाइए। तऽ फेर एतऽ माछ देलकै, ओहिके बाद कनि 5 मिनट जहन बरकलै तहन फेर धनिया पत्ता दऽ देलकै आओर बन्द कऽ देलकै, भऽ गेल रहै। आओर एतऽ चावल बनि गेल छलै पहिलैए कूकरमे। ओना चावल पतीलामे नीक होइ छै, पसौआ भात एहिमे नीक लगै छै, फरहर रहल। लेकिन बर्तन सब बर्तन धोयवाली ओहि दिन नहि आयल छलै, गन्दा छलै, तऽ कूकरेमे ताहि दुआरे चावल बना देने रहै। तऽ कूकरके चावल कनि चिपकल रहै छै ने, तऽ ओ सही नहि लगै छै। लेकिन आब मतलब बर्तन सब गन्दा की कयल जैतै, बच्चावला घरमे बुझिते छियै। देखियौ ई बनिकऽ तैयार भऽ गेल, कतेक सुन्दर देखैमे लगै छै। देखियौ एतऽ दीदी परसऽ लगलै, किया तऽ टाइम भऽ गेल रहै ज्यादा, ताहि दुआरे जल्दी जल्दी कहलकै परसि दै छियै। बाँकी अहाँ सब जे केओ चैनलपर नया छी सब्सक्राइब कऽ लिअ चैनलके। Thanks for watching.